हमसभ गाछी पटा रहल छी, तेसर बेर छै। आ आममे बुझियौ मधवा पकड़ि लेलकै हन आ कीड़ा बहुत ज्यादा छै, तऽ तेसर बेर छै बुझियौ गाछी पटा रहल छी। तऽ चलू हम अहाँ सबके देखाबै छी। मोटरसँ हमसभ गाछी पटा रहल छियै आ आममे बुझियौ मधवा पकड़ि लेलकै हन, कीड़ा बहुत ज्यादा छै। तेसर बेर छै ई। तऽ अखन हमसभ पटा रहल छियै सब कोइ। चलू देखाबै छी। बुझियौ 3 बेर पटा चुकल है। बढ़िया से पटाइएगा, नहीं तो पैसा नहीं देंगे। इधर पड़ेगा दवा, अच्छा से पटाए लड़का, मर जाएंगे हम। सब टुकला में बुझियो अखन कीड़ा पड़ि गेलै हन, कीड़ा पड़ि रहल है आ मधवा पकड़ि लेलकै हन। ओहि दुआरे बुझियो अखन हम तेसर बेर पटा रहल छियै गाछी। देखियौ इएह मोटर छै, इएह मोटर से पटा रहल छी। बड़का डब्बा में दबाई भरल है। हमर भाई साहब मोटर में 1 लीटर 2 लीटर पेट्रोल लगे छै, 2 लीटर पेट्रोल में पूरा हमर गाछी पटि जाइ छै। देख सकै छियै जहाँ तक अहाँ सबके नजर जाइ हो तहाँ तक हमरे गाछी छै। हँ, ई 3-4 बेर से बुझियौ कि ओते आम नहि होइ छै जते कि होइके चाही। नहि, कीड़ा बहुत ज्यादा अपना इलाकामे भऽ गेलै हन आ बहुत ज्यादा कीड़ा पकड़ि लै हइ। जखने बड़का बड़का जखने टिकुला लेलक तखने सौँसे अहाँ देख सकै छियै, जिधर तक नजर जाय पूरा आमेके गाछी छै। ई 3-4 साल से जैस जब 2020 से कोरोना के जे समय अयलै हन बुझियौ तऽ आमो सबके बुझाइ हइ कोरोना भऽ गेलै हन। आब पहिले जकाँ नहि फड़ै छै, लेकिन पहिले तऽ बुझियौ जे बढ़िआँ आम फड़ै छलै। तऽ अभी 3-4 साल से तऽ बुझियौ घटे लगै छै हमरा सबके। लेकिन की करियै, गाछी अगर लेने छियै तऽ करहे पड़तै, पटाबहे पड़तै। आ नहि पटेबै तऽ जेहो आम फड़ै छै सेहो नहि फड़तै। देख सकै छियै इधर पूरा जते इलाका सब आमेके गाछ छै, आमके पेड़। अपन दरभंगा तऽ आमके लेल प्रसिद्ध छै। बिहारमे बुझियौ जे बिहारमे सबसँ ज्यादा आमके अगर पैदावार कतहु होइ छै, आमके उत्पादन सबसँ ज्यादा अगर कोनो जिलामे होइ छै तऽ अपन दरभंगा जिलामे होइ छै। इएह दुआरे दरभंगाके आम मखानाके प्रसिद्ध भूमि कहल जाइ छै। आम मखाना पान माछके पावन भूमि छै अपन दरभंगा। तऽ हियाँ बुझियौ जे बिहारमे सबसँ ज्यादा आम दरभंगे जिलामे होइ छै। आमके सबसँ बड़ा सबसँ ज्यादा उत्पादन कहि सकै छियै अहीं अपन दरभंगा जिलाके आम बुझियौ विदेश तक। आब तऽ एयरपोर्ट जहियासँ बनल हन तऽ आब तऽ एयरपोर्ट द्वारा लंदन तक अपन दरभंगा जिलाके आम जा रहल छै। अहाँ सबके हम पूरा वीडियो देखेलहुँ आओर केहन लगल अहाँ सब कमेंटमे जरूर बतायब। आ हमर फेसबुक पेज इंस्टाग्राम पेजके जरूर फॉलो करब। यूट्यूबपर अगर हमर वीडियो देख रहल छी तऽ हमर यूट्यूब चैनल नरसिंह सहनी 20के जरूर